तोर में आबै छौ। हाँ झुना। चल बाप रे बाप, चल की जल्दी नहीं पकड़ो के देबै। टांग हम कर देबो मार झोटा त कला छोड़। नहीं पकड़ो देबै फुचकी, चल। छोड़ रे, छोड़ हमर बेटी के। नहीं छोड़ेंगे। जल्दी भाग झुना ला। नो। छोड़ लेगा फुचकी। हमर गर्लफ्रेंड छै। छोड़, रुक ना गे, कहाँ? नहीं रुकौ ने, हम अपन ना कनकिया कटाबै छै गे छौरी गे, रुक ना गे फुचकी गे। नो, नहीं रुकते। चल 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 झुना, जल्दी भाग। टांग कर देबो। नहीं तो पकड़ ले। नो। तो दुनू गोरा के अलग कऽ देबो। ना सके तो छोड़, भागल जाइ छै गे छौरी गे, रुक फुचकी ना। जल्दी पकड़ा ले के। गे गे छौरी गे, बाबू के। जल्दी भाग। छोड़ ले गे। ना। फुचकी गे, केना के नहीं टके, थोड़ा देर भागल छै गे छौरी गे, गे फुचकी। नो। गे। नो। गे फुचकी, रुक रुक रे। आ गई मैं गए अब गे, क्या ने छोरी भगले बुझाता आ नहीं टके जानता है असे एकरे सब पढ़ाई लिखाई छोड़ के छोरा जरा भागल जाए आय। लेकिन छोरा के छोड़बै ने, नहीं छोड़बै, घरवा का बेटा है ना आय। भाई जे हमर बेटी के लका एना नहीं छोड़बै, एना नहीं छोड़बै हम अते आसानी से नहीं। एकरा घर पर जाके ओ हाल नहीं करबै कि सोचते रह जेतै। 8 बजे तक जे सुतल रहै छै यहाँ आँय, जे खाना किया ने सब सकाल बनबै छै क? नहीं, 4 बजे भोर में उठ के काल खुना से हंडा उतार दे। रे, अहाँके बुझे के चाही कि सबे सकाल हम काम पर जाइ छी तऽ अहाँके बना दै छै 8 बजे तक खाना। हम अपना जान के सवेरे उठे छिए, अहाँ चाय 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 भोरे भोरे नहीं करल करू आ भरि दिन काय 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 होते रह जाइए हमरा साथे। अहाँके तऽ जे है दूगो बात कहै छी कि अहाँ लौ उड़ै छी क, लौ उड़ै छी बात। ना, नहीं उड़बै। भोरे से छोरा गायब है, अखन तक नहीं एले है। कहाँ गेले नहीं गेले कोनो था है नहीं। बच्चा के, बच्चा पर चिंता नहीं है लेकिन पेट पर चिंता ज्यादा है अहाँ के। ओकर चिंता नहि करू, पढ़े ला गेलै हन। ओकरा पढ़ाई लिखाई में जते रुपया पैसा लगतै सब रुपया पैसा देबै क, कियाकि अपना बेटा के पढ़ा लिखा कऽ कोनो नीक ऑफिसर बनेबै। हमरो तो वह शौक है कि हमर बेटा पढ़ लिख के अच्छा आदमी बने, बाप माय के नाम रोशन करे। हमहूँ तऽ इएह सोचै छियै। तब ने जे पढ़ाई लिखाई में रहे ओकरा छोड़ि देलियै हन अथी आ दिन राति कमा रहलियै हन। आ खा लिअ, चलि जाउ। बाबू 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 बाबू, या आनलिए गर्लफ्रेंड के। की कहली? गर्लफ्रेंड के आनलिए। दैया के दैया। गर्लफ्रेंड के? हाँ बाबू। अरे, ई छौरी के हो? गर्लफ्रेंड छै, ओकरा से बहुत दिन से तालमेल छलै। बाप रे बाप। हाँ अंकल, अंकल, हम इससे प्यार करती है ना, तो इसीलिए हम भाग के चले आई दुनू गोरा। गे छौरी, जलम के ठार भेले हा आ हमरा बेटा के तू भगा के लिए ले हा आँय? पानि पे दे पहिले। हम केहन नहीं खानदान के छे? हम नहीं भगा के ले आए हैं, ये हम आने। आनलिए ने। तू त एन्ने, तू त एन्ने आ। तोरा हम पढ़े ला भेजै छियो कि छौरी पटावे ला भेजै छियो, से कह तू हमरा। ई जोड़ी मिलले त कॉल लिए एकरे जरे। बाप रे। सामा कहीं के, सामा कहीं के। मार मार दे छोरा के, मार मार दियो। तो हम तू बनाबै छौ रे इएह कहै ला हैं? तू हट के रह, हट के रह तू हमरा बेटा से। बुझल तऽ अरे नहीं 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 नहीं। ओकरा से हट के रह ना, ओकरा से हट के रह ना। नहीं। बाप रे बाप, हम की की सपना देखली जहन नहि। बेटा पढ़ लिख के कोनो ऑफिसर बना आ से देखो कुकाला के आँय, ई गर्लफ्रेंड के उठा के चले गर्लफ्रेंड के। तू बाबू, तू अपने शादी के रह तो मना के लियो। बुझा। बाप बुझा। रे, हम शादी बुझा। कलिए तब ना तू अली धरती पर। दे हमू को ललिए दादी रे करबो। तू अपना मन से कार करबी से न होय वाला हौ। नहीं नहीं नहीं, एते एते नहीं नहीं। नहीं। एते अपना लवर के नहीं छोड़ सकती। नहीं। केकर बेटी छी तू? के केकर बेटी छी? चौरा पट्टी वाली के। बुझियौ बाप ये। रे बाप, चौरा पट्टी वाली तो अपने खराब है, तेहने ओकर बेटी भ गेलै है। जेने जय रहते ओने न छिप रहतै। है, माय केहन छलो तेहने भ गेलै। कथी? आँय, नहि। आरो दुनिया में छौड़ा नहीं मिललो, ई नानटा के बच्चा के तू पटा लेली है। अखन उम्र हो तोरा सबके ई सब करे के, अयासी करे के? आँय, पढ़े लिखे ला माय बाप भेजो त इएह करम करे छे। गे ओ एकरे म्याना जे बेर सनपरी वाला के संगे भाग गेल रहै आँय। उ त हमरो पता है, जकर माय सन पापड़ी वाला से भाग गेलै आ तब बाद में ई छौरी भेलै। ये आंटी, चुपिए चुपिए, आप नहीं बाजिए। हट, बोले है के नहीं छोड़ हमर बेटा के, निकाल घर से तू। नहीं नहीं निकाल घर से, निकाल। मुन्नालाल नहीं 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 अपना बाबू के ये देखियो छड़ा के ये देखियो देखिए जी नहीं तो हम मरि जेबै से कहि दै छियौ रे शर्मा अभी तक मोछ के पमियो नहीं देलकौ हन ओहि आ लागी। छौरी के तू जाइ ठका में ए, सब चीज बुझै छियै ऐ सब कुछ बुझै ओ। छी कथी बुझै छी रे कथी ने बुझै छियै कथी बुझै छी बता गहूम में से मूसा निकले छै तऽ मकई में भागै छै ने एने बाप रे बाप गे मौगी सुन धर सुन तोरा हम बेर बेर कहैत रहै छियौ का बेर बेर कहैत रहै छियौ कि छड़ा के घर में नहीं सुतायल कर सुनही की कहलकै से सुनलियै अब कथी करियै तऽ बच्चा सबके हम कहैत रहै छी कि बच्चा सबके नहि सामनेमे कोनो चीज करल करू तऽ नहि वएह बात तऽ सुनही मनी रे चल मा छोड़ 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 नहीं नहीं घर में अरे साथ जिएंगे साथ हाँ, मरेंगे हाँ, हाँ। ऐ सनम तेरे लिए हाँ। गे गे तोहर माय के जे पता लगतौ आ सुनतै तऽ हमरा आके उपराग देत हमरा से झगड़ा करत नहीं कर अंकल उसके लिए चिंता मत करिए क्योंकि हमार मम्मी खिंगार रही थी बुझियौ हमरा पाछा किए लेकिन हम नहीं रुके अपना यानी पता प्रेमी भऽ के गेल साथ। तोरा मम्मी के एने आउ ने एने आउ ने के आब हम कहै छी बेटा लैए एलै छौड़ीके तऽ केनाहु एकरा घरमे छुपा के धऽ दियौ एना गाँव मोहल्लाके मालूम चलि जेतै तऽ चलिए, सब घर थू थू चलिए। करत बता घर चल घर चल हाय मना हे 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 अंकल जाइए ना हम सब सोहाग रात छोड़ि दियौ मनाएंगे ने छोड़ि दियौ ने ये मौगी सुनी है बात तू सुनी है चरापटी वाली सब बात तू सुनी है चरापट्टी वाली के अरे बात है की हम तो पार पंचायत बैठा के धऽ देबै देखियौ मुखियाइन एकर बेटा हमरा बेटी के भगा के लऽ एलै हन कहाँ हमर बेटी कहाँ है हमर अरे बेटी? हमरे बेटा पर किया इल्जाम लगा रहल छी अहाँ के बेटी तऽ है पंचायत के। अहाँ के बेटा एक नंबर के गांव बेटी समाज रहा में रह के ई सब कयल जाइ है कहिया ई सब कभी? कयल जाइ अपना पंचायत में रह के अपना पंचायत के लड़की के लऽ के जो भगा के चलि एल अहाँ के बेटा ई सारा सारी गलती केलक हन। प्रणाम हाँ? मुखिया जी प्रणाम प्रणाम की करै छी अरे ई गाँव तऽ के नाम अपने नाम के खेलाय है ई मौगी अपने खेलाय है आ तेने एकर बेटी है देख देख उल्टा ताहि सीधा दुआरे बात बेटा नहीं अखने से बाजू खेलाइ भगल है ताहि दुआरे बेटा अखने से खेलाइ रहे। हमरा कहै है हमरा देखियौ मुखिया कहै ने उचित बात केना हमरा कहै है देखै अखने छियै की कहलकै ओकर बेटी अंकल मैं इससे जो है प्यार करती हूँ अच्छा हाँ ठीक है ओ तऽ खाली कहबे केलकै लेकिन गाँव तोहर घर में बेटा प्यार भगा के लऽ कऽ चलि अयलौ कैला यहाँ बढ़ावा दै छी बेटा के यहाँ मन बढ़ेने छी ए, कहाँ गेलै बच्चा हम कहाँ गेलै किया बढ़ावा बच्चा, देबै मुखिया हाँ किया देबै? कहलो कि अखन तक हमर बेटा घर नहीं अयलक हँ घर हमर नहि बेटा आयल हँ? नहीं नहीं ये घर दैया के दैया गई हमर बेटी के कतऽ बरबा के फेंक देलकै गई मैं गई मैं बुझिया मुखिया देखियौ, कहीं घर नहीं एकर अयलैया बेटी गायब है अगर कुछो होते एकरा बेटी के साथ तऽ अहाँ दुनू के जे हम जेल में ठूस दी हैं? से कहिया हमरा दुनू किया जेल में प्राणी के। ठूसबिया के मैं हमरा किया ठूसैलो पता नहीं है कि हमर अहाँ के बेटी की कतऽ शक्ति हम गेल कऽ दैया देली। के दैया बुझा छोड़ब नहीं यहाँ दुनू प्राणी के हम हमरा घर बना के नहीं हमर बेटी कहाँ गेलै कहाँ गेलै मुखिया से पूछो हमर बेटी ए, कहाँ गेलै कहाँ गेलै एकर बेटी पूछो कतऽ देलकै हमर अरे बेटी के अखनी अंगना कहाँ एलै हन नहीं एलै या ना रुकू, हमरा हम कोई घर में कहबे तलाशी केलक लै छी। हन ई बात रुकू हम घर में तलाशी लै छी। दैया गे कहाँ घर में हमर तलाशी बेटी लै हे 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 कहाँ गेलै ए, घर में नहीं घर में नहीं जा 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 दाई पूछ की ये दाई पूछ की ये की भेलो गाय तोरी ये मौगी एकरा तऽ उल्टी पुल्टी भऽ रहल है कन ये की भेल तोरा पटी ये दाई की भऽ रहलै है का आय हम तऽ केनाहु सोचलियै कि बात के तौर कऽ देबै लेकिन नहीं छौरी देखियौ की करे बुझाइ है बात जड़ तक गेल है जड़ तक हमरो लागि रहल की होतै से नहीं जाय ये दाई ये की भेलो कला उल्टी करे छी बेटा की अरे भेलो पूछियो के ने की पूछ भेलै? की दाई की भेलो गे ये बेटा उल्टी करे के मन करैया उल्टी करे के मन करे है हाँ और कथी सब करे के मन करे माथा में चक्कर दैया माथा में चक्कर दे है और और खट्टा मीठा से खाए के मन करे। हाँ दाई बा हाँ दाई बा के दैया ये मुखिया ये मुखिया ये कहाँ मुंह देखाए माथा में चक्कर दै है उल्टी से भऽ रहलै हन आ खट्टा मीठा खा के से मन कर अब की करबै उ तऽ जकरा पेट में धिया पुता रहे तकरा ई सब बात होइए का तकरा ई सब बात होइए ये मुखिया के मुखिया देखिए हमर बेटी के की केलकै ये ई एते मुखिया बड़का जुल्म हाँ? ये छोरी एते बड़का जुल्म के यहाँ करे जा चले पढ़ेला तू यहाँ करेला हां वो आंखा बंद के चक्कर में पैसा नहीं मारियो ना मार के चला पढ़ेला भेजे चलिया कि हम मुंह काला करे तू नहीं एकर सबके उम्र है का ई सब करे के प्यार मोहब्बत हैं? जब सब गई तो यहाँ के केन केन मर बेटा के गलती नहीं है तोर बेटा गलती सारा सारी गलती यहाँ के बेटी घोर कलयुग, घोर कलयुग। ई नान गो के धिया पुता सब प्यार मोहब्बत अहाँ में के छोरा छोरी बेटी के के लऽ के गलती भगै है, है। अहाँ के बेटी के। ये हमर बेटी तो यहाँ के छोरी, यहाँ के बेटा अंठा बंठा है। ये छोरा हमरा बेटी के साथे बहला फुसला के नकल के मुखिया है। ये कौन अरे पुछियो ना की करते लत ना जा बेटी के अपना हिया कल होने के लिए की हम चले आ अरे तोरा बाप कह चलो कि एकरा पढ़ा लिखा नहीं ना बियाह कर त हम कहली नहीं हमर बेटी पढ़त, हमर बेटी पढ़त गे बंटी। ई छोरा हमरा घर में लऽ जाके बिट्ठू काटि लेलक, बिस बिसा उठले, तखन ते से मन उल्टी करे के मन करैया, माथा में चक्कर दैया। सुनलिए मुखिया, सुनलिए। इहे संस्कार सब सिखबै छै धिया पुता के, इहे संस्कार सिखबै छै। हमरा के साथ होना केली तू कैला मिस कॉल मारि देलियै तऽ की भऽ गेलै तऽ? सुनलिए, तोहर सुनलिए। उमर हो कन मिस कॉल मारे के उमर हो तोहर मिस कॉल मारे? सब चीज जानै छियै। पढ़ा लिखा नहीं देबै, नहीं पढ़ा लिखा देबै के चार में घर तोरा घर में बन नहि, नहि जा देबै, नहि हम जा देबै। ओकरे साथे रहब। घर में जेबी। गदैया गदैया। अहाँ के बेटी में गलती है कि नहीं है? घर में जेबी त की करबी तू? हम ओकरा साथे रहब। ई छोरा रख तो तोरा हमरा घर में नहीं। ये ये छोरा पटी वाली, अब की करबे? छोरा छोरी है राजी त बनल है बाजी, रेहा दियो। जे जे इंसान जाय में खुश रहे ओकरा रहे दियो। लेकिन चल बेटी मुखिया- से हाथ धो लिया। मुखिया ने कहियो त ई उमर है, ई उमर है एकर। की करबै, एकर दोष नहीं है, ई जमाना के दोष है, युग के दोष है, ई घोर कलयुग है, घोर कलयुग, बुझलिए? नहि मारि देबै। कहाँ रखतो, कहाँ से खिएतो, कहाँ से पिएतो? सब पापड़ी बेच के आ मूंगबा बेच के खिएबै। के दैया, के दैया। तू जकरा रखबी तोरा हम घर में नहीं रहे देबौ, घर से बेला देबौ बाहर हम। हाँ तऽ हम बाहरे में रहब, बाहरे में बथानी पर रहब। चल हाँ, चल बथानी पर रहब। के दैया झूलेलाल। बाप रे बाप। बुझियो ई आइ काल्हि के धिया पुता सब जे बेकहल भऽ गेलै, बेकहल। बेटा के भरोसा रखना, एकरा बेटा हमर बेटी के बिगाड़ देलै है मुखिया। गार्जियन के बात नहीं माने है के धिया। हम बेटा के बिगाड़ ले चाहू तऽ बेटी के बिगाड़ ले छियै। अब की हम करियो यार? चलू ना, अब की करब? ओहन बेटी से बिन बेटिया करब। सही कहै छियै, एहन जब भैया गेलै तऽ एहन सब बिन बेटिया करब। बुझबै मरि गेलै हमरा खातिर। राखी अपना घर में रखे। देखलियै केना छमकि के गेलै ई मौगिया? आ अपन बेटी के दोष नहीं देलकै, लेकिन हाँ, सारा दोष हमारा बेटा के देलकै है। आँय चुप रह तू, जे भेलै से भेलै, लेकिन सरवा के घर में नहीं टपे देबै हम। आ उ बथाने पर सब दिन रहतै, यार बथाने पर रहतै। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै, आइ अखने से धिया पुता के लक्षण अपने सब देखलियै कते खराब छलै का। उ सब माय बाप के दोष है, माय बाप के, कि जेहने संस्कार धिया पुता के देबै ओहने ने धिया पुता बनतै। हैं जैरे गुने छिप होइ है का, आ ताहि दुआरे धिया पुता के नीक से नहीं देख पेलियै, आ ओहि खातिर जे है बच्चा खराब भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सब कहै छी कि अपना अपना बच्चा पर ध्यान दिया आ नीक संस्कार दिया ताकि नीक इंसान बने, ई नहि कि एहन लबा लुच्चा भऽ जाय।